नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। संविधान दिवस 3 दिन मनाव सरकार द्वारा निर्णय कयल गेल मुख्य प्रशंसा। नेपाल सरकार संविधान दिवस के विविध रचनात्मक कार्यक्रम सहित 3 दिन भव्य रूप में मनाव निर्णय केलक अछि। आइ भिनसर सिंहदरबार में प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचंड के अध्यक्षता में बैसल संविधान दिवस मुख्य समारोह समिति के बैसार से संविधान दिवस भव्यता के साथ मनाव निर्णय कयल गेल अछि। बैसार से असोज 2, 3 आ 4 गते विविध कार्यक्रम के संगे संविधान दिवस मनाव निर्णय कयल गेल अछि। कार्यक्रम अंतर्गत असोज 2 गते विशेष संवाद, जनचेतनामूलक कार्यक्रम, संविधान दिवस विशेषांक प्रकाशन, अंतर्क्रिया, दीपावली लगायत के कार्यक्रम सेहो कयल जायत। असोज 3 गते सैनिक मंच दूरी खेल में संविधान दिवस विशेष समारोह, विभिन्न मठ मंदिर, गुम्बा, धार्मिक एवं सांस्कृतिक संघ संस्था, शैक्षिक प्रतिष्ठान समेत संविधान दिवस मनाब आ साँझक समय दीप प्रज्वलन कर लगायत के कार्यक्रम रहल अछि। अहिना असोज 4 गते जागरणमूलक कार्यक्रम के संगे दीप प्रज्वलन कर आ नेपाल स्थित नेपाली दूतावास, कूटनीतिक नियोग तथा वाणिज्य दूतावास के संगे उपत्यका बाहर सेहो विविध कार्यक्रम कयल जायत। बैसार से संबोधन करैत प्रधानमंत्री प्रचंड संविधान दिवस औपचारिक सरकारी कार्यक्रम मात्र नहीं भऽ आम जनता के उत्सव रहल जिक्र करैत कार्यक्रम के आम समुदाय के स्वामित्व होबय विस्तार करऽ पड़त जानकारी सेहो देलनि। जनकपुर धाम के जनजीवन हॉस्पिटल माफ करब नवजीवन हॉस्पिटल में ठेहुना के शल्य क्रिया करऽ में चिकित्सक रोगी के शरीर भीतरे कपड़ा छोड़ने भेटल अछि। महोत्तरी के भंगा नगरपालिका 9 के 30 वर्षक मनदीप यादव के बायाँ ठेहुना में शल्य क्रिया कयल गेल समय शरीर भीतर कपड़ा अर्थात गज छोड़ल गेल भेटल अछि। शल्य क्रिया केने बाद दुखाई आ घाव से पीप एनाइ समस्या भेलाक बाद रोगी पुनः दोसर अस्पताल में ऑपरेशन केने में शरीर भीतर कपड़ा भेटल पीड़ित परिवार द्वारा जानकारी देल गेल अछि। भादो 5 गते जनकपुर धाम 12 बीघा के उत्तर कोना में रहल नवजीवन हॉस्पिटल में डॉक्टर मुकुंद झा मनदीप के घाव के शल्य क्रिया केने छलनि। साउन 4 गते मोटरसाइकिल दुर्घटना भऽ कऽ चोट लागल बाद मनदीप 32 गते साउन में Narayani ENT and plastic surgery centre में कंसल्टेंट प्लास्टिक रिकंस्ट्रक्टिव एवं hand surgeon doctor Mukund Jha संग जाँच करेने छलनि। ओ शल्यक्रिया कऽ कऽ घाव नीक होइत आश्वासन दऽ कऽ नवजीवन हॉस्पिटल में हिनका भर्ना होबय लेल आग्रह सेहो केलनि। वएह दिन साँझक 4 बजे हिनकर शल्यक्रिया कयल गेल छल। 8टा टाका समेत लगायल गेल। 1 हफ्ता के बाद डिस्चार्ज भेल। शल्यक्रिया आ अस्पताल शुल्क कऽ जमा 65,000 रुपैया लेने मनदीप के भैया रहल संतोष यादव जानकारी देने छनि। 2-3 दिन में घर में ड्रेसिंग कयल गेल में घाव सब पीप आबऽ लागल। फोन केने में डॉक्टर झा उठेनाइ छोड़ि देने संतोष उपराग समेत सुनौने छनि। ठेहुना नीक नहि भेलाक बाद भादो 12 गते मनदीप प्रादेशिक अस्पताल जनकपुर में पुनः भर्ना भेलनि। Orthopaedic surgeon doctor Sandeep Sharma पुनः शल्यक्रिया केने में घाव में कपड़ा भेटल जानकारी देने छलनि। एम्हर नवजीवन हॉस्पिटल के मैनेजर रहल संजीव शाह अपन हॉस्पिटल में रोगी के 2 बेर शल्यक्रिया कयल गेल जानकारी देलनि। मुदा रोगी डिस्चार्ज भऽ कऽ गेलाक बाद पुनः समस्या भेल तऽ संपर्क में अपना सब लग नहि आयल तर्क सेहो केलनि। डिस्चार्ज भऽ कऽ गेलाक बाद रोगी अपन संपर्क में नहि आयल, एहि के बाद की भेल अपना के जानकारी नहि रहल हिनकर कहब अछि। शल्यक्रिया केने बाद डॉक्टर मुकुंद झा अपन शुल्क लऽ कऽ गेल आ ओ एखनो अपन सबके संपर्के में रहल हिनकर कहब सेहो छल। मनदीप के भैया संतोष यादव इलाज के नाम में ठगी आ रोगी के जीवन संग खिलवाड़ केने कहैत चिकित्सक आ हॉस्पिटल के कार्यवाही कर नेपाल मेडिकल एसोसिएशन एनएमसी समक्ष उजुरी सेहो देल गेल अछि। सर्लाही प्रहरी भारत सँ नुका छुपा कऽ तस्करी कऽ आनल गेल 3टा ट्रक सामग्री सर्लाही के हरिवंश सँ बरामद केलक अछि। भारत सँ अवैध रूप में किराना दोकान के सामान आनल गेल सूचना के आधार में प्रहरी हरिवन बाजार सँ ना 5 ख 71 83 ना 5 ख 108 आ प्रदेश 2 0 3 0 0 1 ख 63 66 नंबर के 3टा ट्रक नियंत्रण में लेल गेल अछि। ट्रक में लोड कऽ कऽ आनल गेल दालि, चीनी, खाय वाला तेल, मैदा, काजू, किशमिश लगायत के किराना दोकान के सर सामान बरामद कयल गेल प्रहरी प्रमुख प्रहरी उपरीक्षक नरेश कुमार सुवेदी जानकारी देने छनि। काठमाडौँ महानगरपालिकाक मेयर बालेन शाह एशिया कप देखबाक लेल श्रीलंका जा रहल छनि। ओ हिमालयन एयरलाइंस के उड़ान मार्फत श्रीलंका जाय लागल छनि। एशिया कप अंतर्गत सोमदिन नेपाल आ भारत के खेल होबऽ लागल अइ तऽ एहि खेल में नेपाली खेलाड़ी के हौसला देबाक लेल बालेन श्रीलंका जाय लागल छनि। समूह ए में रहल नेपाल बुध दिन भेल पहिल खेल में पाकिस्तान संग पराजित भेल छल तऽ इएह समूह में रहल भारत आ पाकिस्तान वर्षा खेल वर्षा भेला के कारण ई खेल रद्द भेल संगे अंक सेहो बाँटल गेल छल। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी रासपा के सभापति रवि लामिछाने नेपाल आ भारत के क्रिकेट देखबाक लेल श्रीलंका गेल छनि। नेपाली टीम के समर्थन कर सभापति लामिछाने श्रीलंका गेल रासपा के केंद्रीय सदस्य दीपक बोहरा जानकारी देने छनि। एशिया कप क्रिकेट के अपन दोसर खेल में नेपाल काल्हिखन सोमदिन भारत संग खेलऽ लागल अइ तऽ श्रीलंका के पोलकेल में ई खेल नेपाली समय अनुसार दुपहर 3:15 बजे से शुरू हैत। नेपाल पहिल खेल में पाकिस्तान संग पराजित भेल छल तऽ नेपाल के समूह के भारत आ पाकिस्तान बीच के खेल शनि दिन राति वर्षा के कारण रद्द भेल छल। बर्दिया जिला के गुलरिया कारागार से एक गोटे कैदी फरार भेल अछि। कर्तव्य जानमुदा में जिला अदालत से 30 वर्ष सजाय तोकल गेल सजाय काटि रहल कैदी टोपे उर्फ अजीत बूढ़ा छेत्री कारागार से फरार भेल जिला प्रहरी कार्यालय बर्दिया के डीएसपी हिकमत बोहरा जानकारी देने छनि। कारागार भीतर के भवन के छत में चढ़ि कऽ ओ काटे तार लागल गेल देवाल में चढ़ि कऽ भिनसर करीब 3:30 बजे दिस कूदि कऽ भागल डीएसपी बोहरा जानकारी देलनि। बर्दिया कारागार भीतर रहल बूढ़ा छेत्री के खोजी के लेल नेपाल भारत सीमावर्ती नाका के साथे गुलरिया, मधुबन, ठाकुर बाबा लगायत के जिला के 8टा पालिका के ठाम ठाम समेत भिनसरे से प्रहरी परिचालन कयल गेल अछि। 2072 साल फागुन 5 गते पड़ोसी रहल जोरा सिंह थापा के हत्या अभियोग में प्राप्त भऽ कऽ हिनका नियंत्रण में लेल गेल ठाकुर बाबा नगरपालिका 8 सुतैया गांव के ओ बर्दिया जिला अदालत में बयान के लेल गेल समय अदालत परिसर के शौचालय के वेंटिलेशन से 2072 साल फागुन 30 गते सेहो भागल छल। अदालत परिसर के शौचालय से भागल 6.5 वर्ष बितलाक बाद प्रहरी हिनका बीतल वर्ष कार्तिक 21 गते घर से नियंत्रण में लेने छल। अदालत हिनका हत्या अभियोग में 30 वर्ष कैद सजाय के फैसला सुनौने छल तऽ अदालत के शौचालय से भागल बाद नियंत्रण में रहल 1 वर्ष नहीं पुगैत फेरू ओ कारागार से भागल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। कारागार भीतरे से कैदी केना कऽ भागल एहि विषय में अखन अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देने छलनि। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के भातृ संगठन समाजवादी युवा संघ के केंद्रीय अध्यक्ष में संजीव यादव चयन भेल छनि। शनिदिन जनकपुर धाम में बैसल युवा संघ के पदाधिकारी बैसार से यादव के समाजवादी युवा संघ के केंद्रीय अध्यक्ष में निर्विरोध चयन कयल गेल अछि। एहिसँ पहिने हिनका बैसार से अध्यक्ष में प्रस्ताव कयल गेल छल। रवि दिन जसपा मध्य प्रदेश के पार्टी कार्यालय में बैसल केंद्रीय समिति के बैसार से एहि प्रस्ताव के अनुमोदन कऽ कऽ हुनका निर्विरोध चयन कयल गेल तऽ यादव तत्कालीन मधेसी जन अधिकार फोरम नेपाली युवक संगठन के संस्थापक सदस्य समेत रहल छनि। फोरम नेपाल से राजनीति में प्रवेश केने अध्यक्ष यादव मधेसी किसान फोरम के महासचिव समेत रहल छलनि। एहिके बाद युवा फोरम के केंद्रीय सदस्य कोषाध्यक्ष होइत जसपा गठन बाद समाजवादी युवा संघ में ओ वरिष्ठ उपाध्यक्ष के जिम्मेवारी पेने छलथि। संघ के पदाधिकारी बैसार से हिनका कार्यवाहक अध्यक्ष के जिम्मेवारी देल गेल छल तऽ सिरहा के सिरहा नगरपालिका 3 मखनाहा निवासी यादव लम्बा समय से राजनीति में सक्रिय रहैत आयल छनि। काठमांडू के पेप्सी कोला में भीषण भीड़ दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ एहिमे पड़ि कऽ 14 गोटे घायल सेहो भेल छनि। भिनसर जड़ी बूटी से पेप्सी कोला दिस जा रहल बा 3 ख 48 48 नंबर के बस बागमती प्रदेश 02 0 41 पर 48 38 नंबर के मोटरसाइकिल तथा बागमती प्रदेश 02 0 37 पर 53 11 नंबर के स्कूटर आ बा 6 च 53 42 नंबर के जीप के टक्कर देने प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। प्रहरी के अनुसार बस तीव्र गति में रहल छल तऽ अन्य गाड़ी के टक्कर देने बाद दुर्घटना संगे मोटरसाइकिल के चालक सरलाही के 21 वर्षक राज भट्टराई आ स्कूटर के पाछा रहल अन्दाजी 25 वर्षक उषा थापा के मृत्यु भेल अछि। प्रहरी के अनुसार हिनकर सबके इलाज के लेल सिभिल अस्पताल गेल संगे डॉक्टर मृत घोषणा केने छलनि। घायल 14 गोटे मध्ये 7 गोटे के पेप्सी खोला में रहल मदरलैंड में इलाज भ रहल है त दोसर के विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने छनि। कोशी प्रदेश के नामाकरण विरुद्ध काठमाडौँ में बसोबास करैत आयल किरात समुदाय विरोध स्वरूप किरात थाकनुङ चुमुलुङ स्थापना दिवस मनौलक अछि। ललितपुर के ज्वालाखेल में ई सब गोटे प्रदेश के नाम कोशी खारिज कर ऐतिहासिक पहचान के आधार में लिम्बुवान किरात कायम कर कहैत बाट में किरात थाकनुङ चुमलुङ के 35वां स्थापना दिवस मनौलक अछि। सांस्कृतिक पहचान समित भेला भेल ई सब गोटे 1 नंबर प्रदेश के नाम पहचान के आधार में होबो पर मुख्य मांग सेहो रखने छनि। राज्य अपना सब ऊपर विभेदकारी नीति लेने आ पहचान हटाबऽ के काज कऽ रहला सँ लोक सांस्कृतिक बाजा सहित बाध्य होइत स्थापना दिवस मनाबऽ पड़ल हिनकर सबके कहब रहल अछि। अलिकति विभेदकारी नीति अवलम्बन गरे, यसैले गर्दा अहिले हाम्रो किराँत चुम्लुङलाई आज खुसियाली मनाउनु पर्ने दिन जौलाखेलको टन्टलापुर घाममा आफ्नो लोक सांस्कृतिक बाजाहरूसहित विभिन्न नारासहित हामी आउनु परेको कुरा हो। आज हामी किराँत चुम्लुङले सुरुदेखि नै नेपालमा सैद्धान्तिक हिसाबले विमति राखेका कुराहरू धेरै छन्। यस सङ्घीयताको मोडल पनि आदिवासीहरूले उठाएको सवाल जस्तो चाहेको जस्तो भएन भनेर किराँत चुम्लुङले विमति राख्दै आएको छौँ र त्यही सन्दर्भमा हुँदै गर्दाखेरि अन्तिममा भर्खरै यो फाउनमा मात्रै 1 नम्बर प्रदेशको नाम गोत्रीय नाम कोशी नामाकरण गर्यो। त्यसपछि हाम्रो 1 नम्बर प्रदेशमा सबै आदिवासीहरू सत्य र न्यायको पक्षधरहरू अहिले आन्दोलित छन् र हामी आन्दोलित छौँ। अहिले त्यहाँ कुनै पनि पार्टी भन्ने कुराहरू छैन। त्यहाँ गुटे पहिचान के आधार में प्रदेश के नामाकरण नहीं कयल गेल त आंदोलन जारी राखत चेतावनी समेत देने सैनिक। प्रदर्शन में सहभागी सब कोशी नाम खारिज कर सबके विभेदकारी कानून सब खारिज कर लगायत के प्लेगार्ड प्रदर्शन सेहो केने सब। नेपाल भ्रमण में रहल अमेरिकी सीनेटर क्रिस भान होलेन नेपाल के शांति प्रक्रिया के विषय में चाँख व्यक्त केने छथि। रेबिन सिंहदरबार स्थित एमाले संसदीय दल के कार्यालय में एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली संग भेंटवार्ता करैत सीनेटर होलेन नेपाल के शांति प्रक्रिया केना का आगा बढ़त आ निष्कर्ष में पहुँच विषय पर चाँख व्यक्त केने छथि। अन्य भेंटवार्ता में दू देशीय संबंध के थप प्रगाढ़ बनाव ऊपर बातचीत समेत कयल गेल छल। भेंटवार्ता के बाद सीनेटर होलेन अमेरिका आ नेपाल के नागरिक बीच के संबंध सिद्ध में बातचीत कयल गेल जानकारी देलथि। सन्दर्भमा कुराकानीहरू भयो। सेनेटरजीको नेपाल शान्ति प्रक्रियाको बारेमा जिज्ञासा थियो। यो अब कसरी के हुन्छ भन्ने बारेमा जिज्ञासा थियो। दुई देशको बिचमा रहेको जो सम्बन्ध छ त्यो सम्बन्ध अझै सुमधुर हुँदै जाने कुरामा उहाँको आफ्नो आशा सुन्दर टिप्पणी थियो। अहिना एमाले उपाध्यक्ष सुभाष चन्द्र नेवाङ दू देश बीच के संबंध के विषय में बातचीत भेल आ सीनेटर नेपाल के शांति प्रक्रिया के संबंध में जिज्ञासा रखने जानकारी देने छनि। जवाब में एमाले अध्यक्ष ओली अंतर्राष्ट्रीय प्रतिबद्धता सर्वोच्च अदालत के फैसला आ पीड़ित मैत्री होब जेहन शांति प्रक्रिया के निष्कर्ष में होब जेहन बातचीत कयल गेल द्वारा नेवाङ जानकारी देने छनि। Strengthening relations between the people of the United States and the people of Nepal. Yes. Okay, thank you. Thank you so much. वार्ता में सीनेटर एमसीसी कार्यान्वयन में नेपाल आगा बढ़ेने अवस्था में अपने सब खुशी आ सकारात्मक रहल जिक्र सेहो केलनि। अमेरिकी सीनेटर के परराष्ट्रीय सम्बन्ध समिति आ राज्य तथा वैदेशिक कार्य संचालन सम्बन्धी विनियोजन उप समिति के सदस्य सीनेटर होलेन शुक्रदिन नेपाल आयल छलथि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड जनता की समस्या के गंभीरतापूर्वक लऽ कऽ समाधान करऽ निर्देशन देने छथि। रविदिन सिंहदरबार में 12 वर्ष संचालन में रहल हेलो सरकार के सेवा के 24 घंटा विस्तार एवं संचालन कर कार्य के शुभारंभ करैत प्रधानमंत्री प्रचण्ड सरकार के सब निकाय के जनता के उपराग व्यवस्थापन के विषय के पहिल प्राथमिकता में राखि कऽ कार्य सम्पादन कर निर्देशन देने छनि। सार्वजनिक निकाय से भेल काम कार्यवाही के संबंध में प्राप्त जन उपराग के शीघ्र संबोधन तथा जनता के जिज्ञासा समाधान कर आ सुझाव लेब कार्य में सरकार सदैव क्रियाशील रहल हिनकर कहब सर। ओ सुशासन के प्रवर्धन के लेल सार्वजनिक निकाय सब बीच अंतरक्रियात्मक प्लेटफॉर्म के लेल प्रभावकारी संचालन निर्माण कर आवश्यक रहल आ सार्वजनिक निकाय समेत पारदर्शिता उत्तरदायी प्रणाली के प्रवर्धन कर नागरिक के विश्वास आर्जन मुख्य प्राथमिकता रहल जिक्र केलथि। सरकार कक्ष व्यवस्थित भएको छ, पुरानो निर्देशिका संशोधन गरिएको छ, सञ्चारका विभिन्न माध्यमबाट 24 घण्टा आम नागरिकले गुनासो, जिज्ञासा वा सुझाव दिन सकिने व्यवस्था गरिएको छ। हेलो सरकार व्यवस्थापन प्रणालीलाई थप प्रभावकारी बनाउन प्रत्येक सिफ्टमा उपसचिवहरूको नेतृत्वमा 3 सिफ्ट सञ्चालन हुने गरी व्यवस्था मिलाइएको छ। पहिलो चरणमा विभिन्न दर्जाका कर्मचारीहरू खटाइएको छ। आवश्यकता अनुसार विश्वविद्यालयहरूसँग सम्झौता गरी इन्टर्नमा आवश्यक मात्रामा विद्यार्थी लिन सक्ने व्यवस्था समेत गरिएको छ। हेलो सरकार के केंद्रीय स्तर में मात्र समिति नहीं क सीमित नहीं क प्रदेश आ स्थानीय तह में समेत एहि के संचालन विस्तार करो पर आवश्यकता में ओ जोर देलनि। एहिसँ पहिने नेपाल टेलीकॉम सब मातृ सेवा प्रभाव में विस्तारित कयल गेल संगे Ncell mobile phone, email, Facebook, Twitter, portal, Viber, WhatsApp लगायत के डिजिटल माध्यम से कह सक प्रधानमंत्री कार्यालय द्वारा जानकारी देल गेल अछि। हेलो सरकार के डेस्क प्राप्त उपराग सब तत्काल संबोधन क एहि के जानकारी संबंधित निवेदक के देव व्यवस्था मिलायल गेल अछि। हेलो सरकार 24 घंटा संचालन के लेल नेपाल सरकार के 3टा उप सचिव सहित 25 गोटे कर्मचारी सब खटल अछि। बेस त फुटे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।